केता केता के कानि रहल छै बुझाता। बाप रो, केकर धिया पुता कोने ही के से नहीं जान बुझाता। बुझा गेताय गेताय, हम कहले कोई धिया पुता कान रहल छै, देखो इतना बुढ़वा मर्दा के कान रहल के। बाप रो, बाबूजी किया कोने छथिन ई? नहीं खेलू गाने। भूख लागल छन, भूख के मारे कोने। ओ त खाना बनल पर राखल है, आ खाना खाइल नहीं होइ छन? अंडा देबे। अंडा? अंडा तो नहीं खाई देबन, नहीं खाई देबन अंडा भेट तो सारा हम बुझलखिन। चुपचाप जा सबके खाना खाथिन। अच्छा, जब अंडा छै हिनका पास त अंडा के राख देथिन आ अब हत्या कऽ लेबै। हत्या कऽ लेबै? केकर हत्या? अपने चौकी पर से कूद के आत्महत्या करथिन चौकी पर से कूद कऽ? बाप रो, ई बुढ़बा दू बेर कलकतिया गाछ पर से गिरले से मरबे नहीं केले, आ चौकी पर से गिर के आत्महत्या करते। अकरोहर नहीं करथिन, अकरोहर नहीं करथिन। चलथिन, चलत ना, अंडा के राख दियथिन, दशहरा के बाद अंडा खैथिन। ल लौथ, बच्चा जी का नहीं कानौथ। लोग सब देखते की कहते, बच्चा जी का आला सुति के कोनखी में काने छथिन। आब हम खाना निकाले छियन। अंडा के कतऽ रखबै? अंडा के वही कात में राख दियथिन ना, कात में। समा देख खारे भेल अखन तक। कहै छी अंडा के कात में राख दौथ ना। बिलाइ सब खा जेतै कात में। अरे नहीं खेतै बिलाइ, नहीं खेतै। देखी फिर बीच में रखो। अच्छा, रखो तू, रखो तू, बैठो तू। केना नहि नीक लगतै? हाँ हाँ, बिना मांस मछली के गात निके नहीं लगे, घोटेबे नहीं करे है। बात करे छथिन, अपने बात करे छथिन, हमरा त पीट लहरा के छोड़ दे है। एहन कहूं भेल ग हैं चुप तो कछि चेने छथिन। दे दे पानि तऽ घोकल है। अच्छा, ई खाथिन, हम पानि लऽ कऽ कनि अबै छियनि, ठीक छनि? अच्छा, खाथिन ई, अइली पानि लऽ कऽ हम बस। बुढ़बो तऽ परेशान कऽ कऽ धऽ दैया हमरा, परेशान। बौआ, अहाँ सब अहाँ मलकिनी तऽ ई अहाँ पूजा उएह ने छियै जे हमरा पैसा देने छलियै? हाँ हाँ, हम तऽ वएह छी, लेकिन अहाँ ई माँ शेरावाली के फोटो लऽ कऽ, ई सब प्रसाद लऽ कऽ कतऽ घुमि रहल छियै? की बताबू अहाँके, की बताबू। जब ते हमरा अपन घर नहीं है तखन ते तऽ बतेक बतेक के तऽ हमरा माता चेला वाली के पूजा कऽ लेके या। भटक भटक के माता शेरावाली के पूजा करे के या? से किया, अहाँ के घर नहीं या? नहीं है तब ना हम सब बउआ छी। हे भगवान। तब ना बउआ छी। आय आए गयो मलकिनी, जे मलकिनी हमरा मानने चले। ओहि मलकिनी के घर के आगे में हम पूजा करे चलिए, उ बेला देलक हमरा। गे दैया, गे दैया, देबा हो देबा। हे माता रानी, ई बाल बोध के कते कष्ट देने छ, कते कष्ट देने छ। बच्चा सब रने बने भटक रहल है। अच्छा। पूजो नहीं केलू, पूला आलती हो सब नहीं देखेलू माँ चला वाली के। अब तो हम सोच रहल छी कतऽ करबै अब माँ चला वाली के पूजा से नहीं जाए। कतऽ करबै? कतऽ की करबै, कतऽ की करबै? चलू, अहाँ हमरे घरे पूजा करब। हम छी माता शेरा वाली के कलश बैठने छियै, हुनकर पूजा पाठ हमहूँ करै छियै। चलू, अहाँ ओते पूजा करब माँ शेरा वाली के। अंगना में? हाँ हाँ, हमरा अंगना में, हमरा घर में, हमरा साथे, बुझलियै? आए साथे? हमरा साथे। दीदी के। हाँ। देखी गे मलकिनी, कते नीक आदमी छथुन। आय अपने जतऽ पूजा कऽ लै छथिन तते कहे कन पूजा कऽ ले अपनो सबके। हाँ, चल, वही घर हम पूजा करब। करबै ना? हाँ, दुनू भाई बहन हमरा साथे रहब, हमरा साथे पूजा करब, ठीक छै? हाँ, तऽ चलू। चलू बुआ, चलू। चलू, बलिया लेते तब तऽ बलिया जकाँ पूजा करबै ना। किया बाबूजी, हे बाल बच्चा बेचारा भटकै है, माता रानी के देखै छै मूर्ति लऽ कऽ एम्हर ओम्हर जाइ है। बाबूजी की करै छथिन? की पकड़ू तऽ, की करै छथिन बाबूजी? धिया पुता देखै छथिन हे, माय बाप नहीं बेचारा। माय बाप नहीं है, बच्चा सबके भटक रहले रहने बने। आई पूजा पाठ करे ला हम कहले, हम तऽ कलश बैठे नहीं छियै, ओते पूजा पाठ करते अपन। बाबा, बाबा, कम से कम भरि नवरात्रि हमरा लऽ दिया अपना ओतऽ। पूजा पाठ कऽ ले दिया माँ चेला वाली के। हाँ नहीं कानू। ठीक है, हम नहीं कानबे, नहीं कानबे, हमरा खाली पूजा कर ले दिया माँ चेला वाली के, आ तकर बाद नवरात्रि खत्म हेतै, हम सब चलि जायब अहाँके अंगना से। लऽ जिन अपना घर में था। हाँ। अच्छा ठीक छै, चलू पा आब चलू, जय बाबू ने चलू। जय माँ चेला वाली, जय हो, जय माँ भगवती, जय माँ भगवती, जय हो। जब दाई के दा जे के कर नजर लग गेल गे गे सात दुआरा घुमली कहू ना ये बहिन छी, ये बहिन, ये बहिन के छी? ये गेट खोलत ना ये बाबा वाली ये गेटा गेटा ई केहन मुंह कान भऽ गेल अहाँके? अहाँ तऽ चिन्हाइए मे नहि लागै छियै कि अहाँ बमा वाली छियै। बहिन की कहै छी, राजा से रंत भऽ गेली, फकीर भऽ गेली हम। की भेल जे? हमर घर वाला गांजा चर्च बेचे चलक, हमर घर वाला के पुलिस पकड़ के ले गेल, हमरा घर दुआर में ताला कुंजी मार के चलि गेलक ये। आइए तऽ अहाँके घर वाला चर्च गांजा जे बेचत तऽ पुलिस है ने पकड़ के लऽ जायत कि गुरुद्वारा और मंदिर में लऽ जायत? बुरा काम के बुरे ने नतीजा होइ छै। कहलिए बहिन, ये कुछ पाई के हमरा मदद कर दिया ये बहिन। पाई के मदद कऽ दिया? अहाँ तऽ एते अमीर छली जे मतलब कोई ओरे अंत नहि छलै, आब भी एते फकीर के ना अहाँ तुरंते बनि गेली आँय? तें लोग कहे कि ज्यादा अमीर होए के बाद घमंड नहीं करे के चाही, घमंड सब टूट जाए ये बहिन। वएह से जे चर्च गांजा बेच के रुपया थकियन छल तऽ अहाँ ओहि दिन ओहि गरीब बच्चा के दरवाजा पर से भगा देलिए। बेसहारा के कहै छै आदमी सहारा दै छै, से अहाँ भगा देलिए। कहै छै धन के एते कर नहि देखाबी, अकर मिनट में भगवान तोड़ि दै छथिन, बुझलियै कि नहि? और अखन हमरा पैसा कतऽ से आयत जे हम अहाँके पैसा दिअ? ये बहन, कुछ रुपया के मदद कर दिया, हम घर वाला के बिना केना रहबे? हम कत्ता खेबै, कत्ता रहबै? हमर घर वाला तो चल गेलै पुलिस थाना में, अब हमर रहे के तौर ठिकाना कतौ नहीं छै। बहन का गोर पकड़े छै, हमरा मदद कर दिया। ये हमरा गोर पकड़ला से नहीं किछु हैत, कियाकि हमरा छैये नहीं पैसा, तऽ हम अहाँके कतऽ से दिअ? हमरा नहीं है, हमरा तऽ नहीं है पैसा जे हम अहाँके देब, गोर पकड़ला से नहीं है। ये बहन, हमरा कुछो पैसा चला दिया कि किछु पैसा हमरा पास छैये नहीं तऽ हम अहाँके पैसा कतऽ से चला दिअ? कहै छै अहाँके पैसा जे रहै तऽ आदमी के चिन्है नहि छलियै, आ अकर तऽ एते छल जे लागै छलै कि बाप रे धन आबै छ, लक्ष्मी जे आबै छथिन तऽ सब देखै छै आ जाइत ककरो नहि देखै छै कोइ। एहि चलते कहै छै धन पर घमंड नहि देखाबी। ताहि दुआरे बहिन, जाउ, हमरा हमरा बुरा नहि है प्रणाम के पैसा। बुरा सजा मिल गेल। कहै छै बहिन एक तऽ पाबनि नहि त्योहार देबै के बहिन। दिन छै, हमरा अपने घर में एहन छै जे बाल बच्चा के कपड़ा खरीदे ला हम सोचे छी अहाँके पैसा कतऽ से चला दू। जाउ, हमरा पाइ नहि है, कतऽ से हम पाइ दिअ? गे दाइ, गे दाइ, हम कतऽ जाइए? सर हम चलि एली, कोइ नहि हमरा एगो रुपैआ देलक। आब कोनो चारा नहि है, हमर घरवला केना छुटतै? हे भगवान, हे माँ दुर्गा, कोनो उपाय अहाँ करू। जय हो अम्बे माँ, जय हो जगत जननी, हे मैया, हमरा तऽ अहाँ सब कुछ देने छलो, कोई चीज के कमी नहीं छल, बस छल कमी तऽ एगो संतान के, जे कि आइ अहाँके आशीर्वादसँ ओहो हमरा मिल गेल। ई दुनू बच्चा के अपन बेटा बेटी के रूप में स्वीकार कऽ कऽ हम धन्य भऽ गेली माँ, हम धन्य भऽ गेली। जय हो माता रानी। सही में अहाँके लीला अपरम्पार यऽ, सही लोग कहै छथिन कि अहाँके लीला अपरम्पार यऽ माँ। जय हो माता रानी। जय माता रानी। मालकिन, एगो बात कहू अहाँके? की बाबू, कहू ना। हम अपना माय बाबू के तऽ नहि देखने छियै, लेकिन अहाँके जे देखै छी तऽ हमरा माय बाबू याद आबि जाइए। आइ माय बाबू के प्यार अहाँ देलहुँ, बहुत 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 धन्यवाद। जब हम माय बाबू के प्यार देली तऽ हमरा मालकिन किया कहै छी? किया कहै छी मालकिन? माँ कहि के बुलाओ। हाँ, किया नहि, आइ छै हम अहाँके, हम दुनू भाय बहिन माइए कहि के बजायब। हाँ, कियाकि हमरा माय जकाँ अहाँ लागै छी। हाँ। आइसँ हम अहाँके अपन बाल बच्चा जी का हर चीज के पूर्ति करब, हर प्यार दुलार देब, जे कि एक माँ अपन बच्चा से करै छै, वएह प्यार हम अहाँ दुनू से कर ओहने कहियो कोई चीज के कमी नहीं होय देबै, कोई चीज के कमी नहीं। अपना बेटा के हम पढ़ेबै लिखेबै, अपन बुच्ची के पढ़ेबै लिखेबै आ दुनू के पढ़ा के किछु न किछु जरूर बनेबै। सब माता रानी के कृपा से हम सब कुछ कर लेबै, सब कुछ कर लेबै। जय हो माता रानी। सोचनियो नहीं चलिए मैं जे हमरा एहन सुंदर कपड़ा एते, एहन सुंदर गोल में लेबै दुनू भाय बहिन। आ भाई, सोचनियो नहीं चलिए हम। एनी हमरा इते सुंदर कपड़ा देलखिन। ताय तू चिंता क्या करे छे? अब तो इहो से सुंदर सुंदर कपड़ा हम किन देबो तोरा। देखी ना बड़का मेला दिना हम इहो से बढ़िया कपड़ा किन देबो। और दिवाली अबे है, छठ अबे है, सब में हम दुनू भाई बहिन के कपड़ा के ढेर लगा देबो, बुझला? या बहिन के आबि गेलै? के? अच्छा बाबू, हम देख के अबै छी कनी के एलखिन, ठीक छै? हमहूँ जेबै, हमहूँ जेबै। अच्छा आब आब कोइ आब चल चल हम। गन्ना गन्ना भाई के हमरा अंगना में तो कोने है गए भग उतान का नहीं के छी अहाँ? के भाई के छी? मुंह घर ना पान देखा ना भग उखाड़ के लोल। या बहिन, या बहिन बम्मा वाली। हाँ, या। ई कोन मार भगल अहाँ के यार? या बहिन की कहै छै ये, ये हमर घर वाला चोर से गाजा में धराइए गेल, ओकरा पुलिस उठा के ला गेलै ये। या बहिन, या बहिन। है? पुलिस उठा के ला गेलै? चोरस गाजा। ओ सब बुझ गेली। जहिया घर वाला चोरस गाजा बेच बेच के दै छल पैसा कमा कमा के घर में तहिया तहिया के आब लागल उठा के भेल ना? आँय? या बहिन, या बहिन, या लूट गेली, हम बर्बाद भ गेली ये। लुटली बर्बाद भेली ना, सबटा करनी के फल ये। जहन करम केली तेहने ना भोगब। आँय? केना अहाँ है बच्चा सबके ये हे बच्चा सबके अहाँ के या वही भिख मंगा भिख मंगी जे हमरा रोड पर टकराइले रहे। खबरदार, आइ के बाद एकरा भिख मंगा भिख मंगी कहि नहीं सकै छी। हाँ, ऐसे ही हमर बेटा बेटी है, बुझलिए ना? कते सुंदर बेटा बेटी है ये। रहते ना? केने हमरा अहाँ के गल के आगे में पूजा करे चले त हमरा दुनू भाय बहिन के बगा देलिए अहाँ। आई दुआरे एकरा सबके कलपलियै, हमरा कलपाना पड़ि गेलैये, सोना सन के घरवा ढैये गेलैये। ये चोरा पट्टी वाली ये। बहुत नहीं, अब टूटल गुमान अहाँ के, टूटल। बड पैसा पर में छहर महर छहर महर करे ये चलै चोरा छलियै। पट्टी वाली ये, हमरा 20-25 हजार रुपया के मदद कर दू ना ये। के किया? हम किया करू? किया करू मदद? घर वाला के जेल में ले गेलै, जेलरवा मार मार के चटनी बनाइए डलकाइए। सबटा सबटा जते अहाँ दुनू प्राणी नचै छली छहर महर। कथी के हल्ला छै? बाबूजी हल्ला कुछ कने देखथुन ना, आयल छै। जूना लाल काका ये। जाइ छी, जाइ छी, भागू। भागू, निकलू, निकलू घर से। हमारा कुछ पैसा के पैसा के तो मदद के। करिए। घमंड बड़ चला हाथे। दादा गोल लगे छी। निकलो बुआ। घमंड टूट जाइ छै। हां बाबूजी, इनकर बड़ घमंड छलै ना ना। घमंड करबा छै से। हां, ओतबे ना। हे, ही बाल बच्चा दुनू हमर गेल रहे, एकरा घर के आगे में कहना पूजा करे आ तेकरा ई लात मार के भगल के कहे वाला पूजा पाठ के सबटा सामान फेंक देब से कहे। हे अखन पड़ि गेलै। बोलू, हम मानै छी भगवान का, निकलू घर से से, कहे। निकलू। ये चोरा पट्टी वाली जा, जा। ये, आके गोर छोड़ू पर हमर पैर, पकड़ पैर दबा के। की केना छै? निकलै ला ने। जा। ये केना रहबै घर वाला बिना हम? निकलू, कतौ हमरा निकलू ने। रहे के तरफ निकलै ला काची। से छै, निकलै ला। हे, तो ये देखो, ये मानै छी हम भगवान के, आब मानै छी ना? निकलू ने। निकलू, घर से निकलू। चोरा पट्टी वाली हमरा 20-25 हजार रुपया दऽ दी ने ये। एको रुपया नहि देत, निकलै ला काची। एक रुपया नहि हम देबौ। चूड़ा लाल के काहे ना केला करै छथिन? आइ हन के कोइ नहि देत। केकरो बौआ ले, फलुआ लेब हमर। हे, गे my गे my. भागो, निकलू। निकलू घर केहन से। भऽ गेलखिन भागो। दैया। देखै छियै पाँच पाँच दै दे। निकलू, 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 निकलू। ये चोरा पट्टी वाली ये। जाओ ना हमर बुढ़ा, कहीं ना जा, जा ना अहाँ। जा। अगर ओतबे गलती के प्रायश्चित या ना, तो जाओ माता रानी के दरबार में, हुनका से माफी मांगू। निकलै ला कहै छी। बात करे है के। हमर मुख पकड़ के कानून निकलो तसा। कन्नी के बीमारी धइने है। है जा। जा कि हम दादा ओ, हाँ बुआ। ओ, ये मुगी हमरा आया एक बेर पाइ मांगने चलिए त हमरा मानने चल नहीं गए दे दी। रे बाबू, वह के कल्पना पैर वाले देखे छे ना अभी? आ ते करू। हाँ, अगर कोई व्यक्ति लचरल है तो हुनकर मदद करू, आ मदद जब नहीं कर सकै छियै तो अपमानो करे के अहाँके कोनो अधिकार नहीं है। प्रेम से बोलो दुर्गा मैया